भौजी। हाँ। अभी से रविता से भेंट ने। ए कनिया से भेटल जाइ छियै? अहाँके दियादनी से, एकरा भौजाई से। तऽ ठीक है, जाइ छी भेंट करऽ, तऽ सब बात विचार कऽ लेब अपन की केना बियाह शादी करऽके। बुझले बात है, अपना सबके घर कते कमजोर है, गरीब छी अपना सब। आ बहिनके बियाह सेहो कराबऽके है, लड़का बढ़िआँ खोजऽके है। भौजी, हमर सब चीजके टेंशन है, बुझलियै? आ रहि गेलै रविता, देखियौ बढ़िया फैमिली से है, धन संपत्ति वाला है। ओहे से हमरा डर होइत रहे। लेकिन ओकरा मन में ई चीज कभी तो नहीं अबे कि हमरा एकदम री समझावे, एकदम संस्कारी है कि। हाँ, आइ बजे नहीं जाइ छै ओकरा माय बाबू से भेंट कर। हाँ। हाँ, कहलकै चलू आइ माय बाप, माय बाबू से भेंट करा दै छी आ वही बियाह शादी के बात चलती। ठीक है, तो बढ़िया से बातचीत करब। ई नहीं बुझाए के चाहे कि लुच्चा लफंगा है, संस्कारी एकदम बच्चा बन के जाए, बुझलिए बौआ? भौजी, एहि सबके अहाँ टेंशन नहीं लिए, हम पूरा मैनेज कर लेब। होते जा। हम अब चला। होते, आशीर्वाद है अहाँके। गोर लागै छी, दी आशीर्वाद। बौआ, छोटकी भौजी आबे वाला है। ए? चल चल, घास दऽ दै छी, चल। आब केहन जुग जमाना आबि गेलै कि लड़कियो सब अपना पसिन के लड़का सबसे बियाह करतै। जेना बुझाय बाप मतार ओकरा लागी अनपढ़ गवार लड़का खोजि देतै, ताहि दुआरे। छोड़ू ने, अबै है ने तऽ सब बात क्लियर कऽ लेब। हाँ, वही के इंतजार में छियै, आबो न। आइए रवि तऽ गेलै कतऽ? हमरा की पता, भोरे निकलल है, कतऽ गेलै नहि जाने। कहाँ अबै है? कहै छलै जल्दी चलि आबऽ लागी। माय बापके तऽ कहि देलियै से अयती का, अभी तक लए नहि अयलै। हम चाहै छी माय बाप अभी मूड ठीक है, कहि देबै तऽ बढ़िआँ रहतै। आ ई अयबो नहि करलै। आठी। चिन्ह लेलियै? अहाँके नहि चिन्हबै तऽ ओते लेट लगी है? अरे, हमरो घर में आदमी सब कन्विंस करऽ पड़ी ना। माय बाप के अभी मूड ठीक है, बुझलियै? जाके कहि देबै तऽ ठीक रहतै ने। बात कर ली। हाँ। हाँ, बहुत डर लगे। नहि ने। अहाँके बाबू माई के सामने फर्स्ट जा रहल छी ने, डर लगे। नहि डराउ सब, हम सीखै छी नहि। देखियौ। इहे लड़का हौ? हाँ। अहाँ हमर बेटी से प्यार करै छियै? जी बाबूजी, हम बहुते प्यार करै छी रविता से। देखू, भगवान तऽ लऽ दऽ के एकेटा संतान देलकै हमरा सबके, तऽ आब हम अपन बेटीके सोचै छी दूर नहि करू अपना से। तऽ शादी करबै लागी हमरा सबके कोनो बात नहीं, लेकिन बीच में हमरो सबके एगो शर्त है। सर? हाँ, शर्त अहाँ मानि जायब तऽ शादी हमहूँ सब खुशी खुशी करा देब, आ कहूँ जे नहि मानबै तऽ आब दिक्कते हमरो सबके। देखू बाबूजी, हम रविता से बहुते प्यार करै छी और एकरा से दूर होके नहीं रह सकै छी। शादी करबै तऽ रविते से करबै, नहीं तऽ नहीं करबै। यदि अहाँके कोनो मन विचार है, कोनो बात है तऽ कहू, हम सुनऽ चाहै छी। विचार तऽ है, हमरा धन संपत्ति के कोनो चीज के कमी नहीं। भगवान लऽ दऽ के एगो बेटी देलक, तऽ सोचलिए बेटी के जे बियाह करेबै तऽ आब मेजबान के हम घर जमैया बना के रखबै। कथी? घर जमैया बना के रखबै। देखियौ बाबूजी, बुझली कि हम गरीब घर से छी, बुझलिए? हम गरीब फैमिली से छी, लेकिन हमरा सबके बाबू माई एहन संस्कार नहीं देने। हम रविता के नहीं छोड़ सकै छी, लेकिन अपना फैमिलियो के नहीं छोड़ सकै छी हम। अब अहाँ जे कहै छी घर जमैया बनि के रहला, तू परिवार हमरा छोड़ऽ पड़तै। अहाँके मजबूरी तऽ हम तऽ बुझलियै, हमरो तऽ कम से कम अहाँ मजबूरी बुझू। भगवान एकेटा बेटी देलकै हमरा, सोचली हम अपन बेटी के अपना से दूर कहियो नहीं करब। आ ई जे एते धन संपत्ति है, हमर बेटी के जे बियाह हेतै अहाँ जरे, पूरा धन संपत्ति के तऽ मालिक तऽ अहीं बनबै ने। हम सब तऽ मरि जेबै तऽ पूरा सारा धन संपत्ति लऽ के तऽ नहि चलि जेबै। पूरा धन संपत्ति के मालिक हम? ठीक बा साला, पूरा जिंदगी हमर गरीबी में बीतल, एक एक चीज के लागि हम तरसल छी। आ कथी यार, जबरदस्ती वाला बात थोड़बे नहीं, हमर प्यारा भेट जाइत, एते संपत्ति हो, घर परिवार से केना दूरे नहीं होए पड़तै, हमेशा के लागि थोड़बे दूर हो जाए। की भेल, कथी सोचै छियै? सोचलियै अहाँके मजबूरी देख के हमो दया लागि रहल छै। कोनो भी बाप इकलौती बेटी रहतै तकरा अपना से दूर केना कऽ सकतै? केना करबै? बुझती अहाँके दोसर संतान रहैत एकटा बात आस रहैत ओकरा। ठीक है, अहाँ सब जे कहै छियै हम घर जमैया बनऽ के लागि तैयार छी। देखू, सोचि समझि के बाजू, कैला कि फेर बाद में भारी नहीं पड़ी। अरे हम सोचि समझि लेलियै, रहि गेलै हमरा घर के बात तऽ घर के आदमी के हम मना लेबै। ठीक है, अहाँ अपन घर के गार्जियन के लके आओ, तेकर बाद में रिश्ता फाइनल कऽ देबै। ठीक है। ठीक है ना? एकदम चलै छी। होते। जाइ छियै। खुशी रहू। चलो नाश्ता नहि केलकै देखियौ। आब जिंदगी भर तऽ हमरा एही घरमे रहके है, तऽ हमे खाना खबै, यहीं रहबै। की रहबै तऽ? अच्छा चलै छी। हेतै नु, बढ़िया से जाय। जायब तऽ फोन कऽ देब। की बौआ, तू खुश छी ने? हाँ। कोनो बात नहीं, तोरा खुशी के लागी जे करऽ पड़े हम सब करे लागी तैयार छी। जाइ छी माय अंदर। हेत जो। देखू आ कते हैंडसम लगै छी। हम अहूँ साइड। मुँहो फोड़ि देब। आब देखियौ। कैला ओते तैयारी करै छी हमरा? अहाँके एते सजबै धजबै हम कैला छी, कैला तैयारी करै छी? कैला? लड़की वाला नहीं तऽ ओतबो पता नहीं कैला। तऽ माइरे के कहबै। कोरही बा हगना बेटी के पटबा लागी। से तऽ बुझलियै, लाइन मारैत रहै छी, भावे नहि दै तऽ कथी करी हम? मूर्खी वाला कनिका सेव समतोला खाना दूध पीना सब दिन भोरे भोरे तब ने मोटेबे सुखैल हा मोरकी वाला। तऽ लबै तब ने खबै। देखी तऽ हम छी ओहि छौरी पर नजर गरैने। बाप रे, हगना के कते संपत्ति है देखै छियै, आ ओहो एकलौती बेटी रबिता, ताहि दुआरे किछु मरकी वाला खो आ पटो ओकरा, आर हमरा कुछो नहीं चाही तोरा से। बस ओहि पूरा संपत्ति के मालकिनी बन के है हमरा। बस कनी दिन के टाइम दू न, पटा के रहबी ओकरा हम। ए यहाँ पर तो पूरा विश्वास है, कनिका लाइन साइन मारियो न, कतौ घूमब फिरब कोनो चीज के चस्का मस्का लगई न मरकी ओतै वाला। जाइ छी अबै छी की? मर्दवा छै की कत, हम जे रहथिन छौड़ा ने तऽ एक नजर में पटा लेती। डाँर पीठ एक भऽ गेलियै बौआ। भौजी आँय? भैया कतऽ गेल? की जान गेली, गेल होतै हीरो बाबू हीरोइन से भेंट करऽ। देखै छियै ई ट्रैक्टर वाला मार्केट वाला ओतै बौआइ है, ओतऽ अइतै तऽ दौनी नहि करतै, सब पसी तऽ बन्हा गेलै। ओ एकटा रहि गेलै बामन। भौजी अये छियै, हम तऽ घरे गेल छली खोजऽ। चलि अयली महाराज? चलि तऽ अयली, लेकिन एकटा खुशखबरी लऽ के एलियै। कोन खुशखबरी यै? हमर शादी के लागी रविता के माय बाबू मान गेलै। सच ये? हाँ। बहुत बहुत बधाई। आब तऽ अपनो घर में अयतै नहि की कनिया? भौजी औतै नहि? भौजी रविता अपना घर में नहीं होते। तऽ कथी ओकर माय अयतै? नहीं, हमरा ओकरा घर में जाय पड़तै। केला मजाक करै छियै? भौजी मजाक नहीं करै छियै, बात सीरियस कहि रहल छी। आइ तऽ बियाह कऽ कऽ लड़के लड़का जाइ से कहता। ओकर बाबू के शर्त छै कि जे हमरा बेटी जोरे शादी करतै ओकरा घर जमैया बनि के रहत। घर जमैया? हाँ। तऽ अहाँ कथी कहलियै? हम हाँ कहि देलियै। केना अहाँ हाँ कहि देलियै? आँय बुझले बात है, बहिन के बियाह करे के भैया घर में नहीं है, वो ओते कमाए ला गेल है, घर में कुछो नहीं है, अहाँ रेख देख नहीं करबै, अहाँ चलि जेबै तऽ केना होतै? अरे केना नहीं हाँ कहियै हम? आँय केना नहीं हाँ करियै? सर पूरा जिंदगी हमर गरीबी में बीतल हब, एक एक चीज के लागी हम तरसल छी। ओकर एते संपत्ति है, एकलौती बेटी है रमिता ओकर, यदि हम बियाह करियो भौजी ओकरा से तो सोचू पूरा संपत्ति के मालिक हम भऽ जेबै। जे हमरा पास सब चीज रहतै आ कथी है, हम अहाँ सबके से हमेशा के लागी थोड़बे ने दूर भऽ जायब। अरे हम घरे अबिते जाइते रहबै ने। ए अहाँके परिवार से बड़का अहाँके संपत्ति भऽ गेल, ओहो दोसर के संपत्ति। हम परिवार के कहाँ छोड़ि रहल छियै? देखियौ संपत्ति उ होइ है जे अपना कमायल, बुझलियै? दोसर के कमायल संपत्ति संपत्ति नहि होइ है। तऽ कोनो केकरो कमायल नहि, ओहिना तू रविता से हम प्यार करै छियै आ हमर प्यारो भेट जायत आ एते संपत्तियो भेट जेतै तऽ एकटा चीजके सेक्रीफाइस करैमे हमरा की जाइ? बस ओकरा घरमे घर जमाइ बनिके रहके है ने। अरे हम ओहो टाइम देबै, ओहो टाइम देबै, बात खत्म। अच्छा ठीक है, अहाँ घर जमाइए बनि के रहब तऽ अहाँके अपन कुछो अस्तित्व रहत, कुछो रहत तब ने अहाँ ओतऽ टिक पेबै। नहीं तऽ दिन राति कोई एतै, ए, ई तऽ कुछो नहीं करिहे, ए ओ तऽ कुछो नहीं करिहे, काल्हिके दिनमे रवि तो अहाँके कहत कुछो नहीं करिहे। ताहिसँ नीक बौआ हम कथी कहै छी, भैयो कहै छलै कथी 2-3 सालके लागि विदेश चलि आ। 2-3 साल के लागि? हाँ, विदेश जावला कहलकै अहाँके भैया, 2-3 साल कमा उमा के अपन कोनो छोट छिन घरे जमैया बनब तऽ उम्हरे रविते के घर दिसन कोनो दोकान दौरी खोलि लेब, अपन कमाइतो रहब, ककरो बात तऽ नहि सुनऽ पड़त। आँय मना नहि करै छी। भौजी बात अहाँ ठीके कहै छी, लेकिन एहि बातके लागि रविता सब ओकर परिवार मानतै तब ने। मान जेतै कि कल नहीं, ओकरो चाही ना कि हमर जमाई कनि कमौआ धमौआ रहे कि घरे में खाली खाए आ बैसे। तऽ ठीक है, हम 2 साल के लागि विदेश जाय ला तैयार छी। हाँ। हम मना नहीं करबी ना? मना तऽ हम नहीं करबै, हम कैला कहै छी बौआ, देखबे करै छी अहाँ बहिनके बियाहो करऽके है ना। आँय ठीक है, अपना भाई होवा के फर्जो निभा लेबै, एकर बियाहो कर देबै, अपन घर द्वार बना लेबै आ ओनी हमरो लाइफ सेट हो। ठीक चलू ने, हे उ कनि ओती ट्रैक्टर वाला के बजा के ओ, आनियौ। अथी हो। मम्मी हाँ, करे। बड़ी खान से बुझा ई बानी। बान्हि लै छी। जी प्रणाम। की भेल कहू? अरे भौजी सबसे बात केलिए। हाँ। सब आदमी एग्री छै बुझलिए, लेकिन हमरो कुछ जिम्मेदारी छै, बहिन कुमार छै, घर बनबऽके छै। तऽ भौजीके कहनाम ई भेलै कि अहाँ 2-3 सालके लागि विदेश चलि जाउ आ पैसा तैसा कमा ले, कुछ पूँजी भऽ जेतै तऽ ठीक रहतै। हमहूँ अपना पैर पर खाड़ होइ चाहै छी। हमरा कनिका दिनके लागि आज्ञा दी, हम विदेश जाइ छी, कमा के अबै छी आ अबिते मात्र हम रविता से बियाह। तऽ खुशी वाला बात भेलै ने मेजबान। देखू अहाँ टेंशन नहीं करू, आप बुझियो एक लगे के रविता अही के या अही के रहते। आखिर जाइ छी विदेश तऽ फोन करे ला बिसरब नहीं, टाइम टाइम पर फोन करते रह। केहन बात करै छी बाबू, ई घर अब हमर घर है। हाँ। ई घर के अब हम सदस्य भऽ गेलियै। बियाह शादी तऽ नहि भेल तऽ की भेलै, लेकिन हम दिल से अपने के ससुर जी और मम्मी जी के माय मानै छी। तर रविता तऽ हेबे करे। हमरा आज्ञा दिअ, हम चलै छी आ फोन सोन तऽ होइते रहतै, अबिते मात्र सबसँ पहिले बियाह करबै। ठीक है। हमरा सबके कोनो दिक्कत नहीं, जाओ आराम से कमाओ आओ तब बियाह करा लेब। चलै छी। होते जाओ बढ़िया से जाए। मम्मी अबै छौ। हेतै जाओ। ये बात कही मेजबान के बढ़िया विचार। हाँ अरे छियै। हमरा पता छलै कि अहाँ अयबै, ताहि दुआरे अहाँके इंतजार करै छलहुँ। विदेश जाइ छियै? कथी भेल, एते सैड केला भऽ गेलै? कहले विदेश जाके हमरा बिसरि तऽ नहि जेबै? नहि पागल, केहन बात करै छी अहाँ? जे अहाँके लागि अपन घर परिवार सब छोड़ऽ ला तैयार भऽ गेलै और हम अहाँके बिसरि जेबै? तेहन बात नहि, बस 2 साल के बाद अबै, अबिते मतलब दुनू आदमी शादी कऽ लेब। हेतै, जाइ छी तऽ बढ़िआँ लिखा रहब। हम नीक से रहबै, अहाँ नीक से रहब, खाली आब फोन पर सब दिन बात करिते रहबै बुझलियै। हमहूँ चाहै छी कि अपना पैर पर ठाढ़ होइ आ काल्हिके दिनमे लोक ई नहि कहै कि रविताके हसबैंड निकम्मा कुछो नहि कर सकै, ई हम नहि बर्दाश्त कर सकै छी। हेतै, जाइ छी ने तऽ कुछो कुछो हमरा लागि पठायब की? हाँ, अरे पूरा आठिया अहाँके है, हाँ सब चीज अहिला पठायब, अहूँके देखऽके, अपनो घर परिवारके देखऽके। बस खाली हमर बहिनके बियाह भऽ जाए, टेंशन दूर भऽ जेतै, कुछ पूँजी हमरा लग भऽ जाए। हेतै, लू तऽ बढ़िआँ दिखा जाए। नीक से रहू। हेतै, बढ़िआँ दिखा जाए। जाइ छी घर। शादी के बाद तो पूरा धन संपत्ति के मालिक हम हैं। 2 साल के बाद। जी टाइम भऽ गेलै जाय के। कैला कनै छी भौजी? अरे हम हमेशा के लागी थोड़बे ने जाइ छी। जेना भैया विदेशमे कमाइ है जेना हमहूँ जाइ छी कमाइ। नहीं बौआ, तो नहीं चली तो बौआ ई कह दो, बौआ वो कह दो, हरदम बौआ बौआ कह चली। आप ककरा कहबै से सोच के बड़का नहीं। भौजी देखू, घरके पूरा जिम्मेदारी अहाँ पर है, बुझलियै? घरमे कोनो मर्द मानुख नहि, अहाँ छी आ बौआ है, दुनू आदमी नीकसँ रहब, बुझलियै? ओते अहाँ टेंशन नहि लू है, बौआ बढ़िआँसँ कमाए, बुझलियै? कोनो चीजके टेंशन नहि करब, सब चीज हम सम्हारि लेबै, बस अहाँ अपन भविष्य देखू। ठीक है। जाउ। पानी। रवितो के देखित रहे, अहाँके नंबर दऽ देने छी कि ओकरा फोन करैत रहत ने कि समझा बुझा। होते बौआ, मन से कमाइ, बुझलियै? मन लगा के कमाइ, अपन ख्याल राखब। हमर चिंता नहि करू, बुझा। देखियौ बौआ, अहीँके कारण अहीँके शादी विवाह अहाँके भविष्यके लागी दुनू भाइए कमाइ गेलै, बुझलियै? अहाँ नीकसँ रहब, अपन भैया सबके पगड़ी ऊँचा कयने रहब, बुझलियै? हाँ भौजी, आज नहि करू से नहि करू। देखै छी ए बकरियो के हमरा से नफरत भऽ गेलै। जौं आबै छियै घास पकड़ के दै छियै खाय ला तऽ सीधे भागऽ लगै, अपने खाइ है। ए हीरो, कतऽ कतऽ घूमे जाइ छियै? गोरही बाने तन कते घूमबे? जे काम लागी पठबै छी से तऽ कऽ नहि सकै छै। मोरखी वाला तन पटो गना हगना बेटी के। अहाँके पता नहि कि ओकर बियाह लागल है से? हे भगवान, कहि दैया गए कोनो करम के नहीं, दिमाग ने भूसा भर रहे कोरही बा। तैया प्यार के बात प्यार से करऽ पड़ै, बुझलियै? बियाह लागल है मगर बियाह तऽ भेल न है। हाँ भौजी। हाँ, आ उ लड़का अइले न है, उ तऽ विदेश गेल है। हाँ भौजी। हाँ भौजी, मोरकी वाला तही दुआरे तऽ कहै छियौ केहनो कऽ के ओ छौड़ी के पटो। देखी, सच्चा प्यार करै है आ सच्चा प्यार जे मिल जाइ है ओकरा प्यार नहीं कहै है, दोसर प्यार के जे छीनी है ने तेकरा प्यार कहै है। पार्टी वाला हम कते सिखैयौ। तऽ मायरे के सिखबै यहाँ। दिमाग नहीं हबे, दिमाग नहीं हबे साथ। हम जे रही लड़का ने तऽ मन मन छोड़ के एक चुटकी में पटा ले आ यहाँ गोबर के चोर। अच्छा ठीक है, हम जाइ छी, हटू चप्पल आब। जाओ, आ जे कनको लाइन मारत नहीं तऽ हमरा कहब। होतै। अहाँके तऽ निमन घर वाली मिल जेता हमरा धन। हाँ, अहाँ छलियै आईफोन पठेने नहि, ओ हाथमे चलि एलै। लैपटॉपो पठा देलियै, आईफोनो पठा देलियै, दुनू एके बेरा। कहलियै कथी एगो आरो सामान कीन देब, स्कूटी कीन देब। बौआ, बाबू वाले बात। केकरा से बात करै छी? ओ तोहर जमाई छल। ये जमाई बाबू छलै? हाँ, देखो ने बाबू, लैपटॉपो पठा देलकै आ आईफोनो पठा देलकै आ कल स्कूटिए कीन दिए। आइ गे, उ गेल है, उ बाहर गेल है अपना घर के लागी कमाई लागी कि तोरा लागी? देखी तऽ ओकरा घर में ओकर बहिन है बियाह करे वाला आ खुद वो अपने बियाह करते, तो ओकर तू पैसा कैला खर्च कर छी झूठे के? कल एकेटा सामान पठा दे तऽ अपने लैपटॉप कीन के पठा दे। आप किछो नहीं कहीं पठबै लागी, ओकरा अपने घर में समस्या है आ तू बिने डिमांड कर छी तो केना पूरा करते अपना घरों में आ तोरो? होती, आब नहीं कहूँगा। ठीक है। की जान गेली यो छोरी कथी करते नहीं करते, देखै छी हठो घड़ी फोने में रहे लागल। हाँ बोलो ना। नहीं कथो पक पागल, क्या टेंशन लै छी, हम सीते छी नहीं। हाँ ई वन समय आते नहीं तऽ पछाइ से ना हम हटबै। नहीं तऽ पागल, जहिया टाइम में तहिया खाए चलत नहीं। हाँ बाबू, बोलू ना। रविता। बात। हाँ। कथी करै छी? नहीं कुछो ने, बैठल छी। तू कते सुन्दर लगै छी गे। हाँ? सही कहै छी। हम केहन लगै छी देखी तो। कते चिकन लगै छै ने टिकू? एगो बात कहियो। कथी? बजबी तऽ नहि? नहि बजब, कह ना। हम नहि, तोरा से हम प्यार करै छी। आय? हाँ। सच ने? कते सुंदर छै तऽ टिकू कते रे। न टाटी वाला कहाँ के सुंदर लग छै। गेलै कि नहि गेलै ऐसा? हम नहि बुझियो। कथी तो बुझै छी? झूठे के अठीबो के फसेली, अभी तऽ दोसर छोरा से बात करै छी। तो बेसी बुझै छी। अठीबा से बात कर छी, अठीबे के गर्लफ्रेंड छी, बुझली? अठीबे जोरे शादी कर। तऽ कैला बतिया छी तोरा संसार लड़का के नी जुत्ती के नीचा रखै छी। गेलै कि नहि गेलै ऐसा? बैठल छी तऽ अभी भाषण कर। एते घंटी जाए फोन नहि उठबै है, की जान गेली कथी भऽ गेलै एकरा। आइ भौजी। हँ। केकरा से बतियाइ छियै? कहाँ बतियाइ छियै, फोने नहि उठबै है रविता बौआ। कथी भऽ गेलै? कए महीनासँ फोने नहि उठबै है। कते कोशिश, अपन आंटी बौआ कहने छलै ओकरासँ बात करिते रहब। शुरूमे तऽ कनि दिन बात केलकै, ताहिके बाद पता नहि कथी भऽ गेलै। ने हम कुछो कहि देलियै कि दुख लागि गेलै। आइ भौजी, भैया ढोआ नहि पठौला? कहाँ पठबै आंटी बौआ पैसा से? भौजी, हमरा लगे ससुरारी में ढोआ पठबै भैया। पाक कोन बात सब कहतै, हम जनै छियै आँठी बौआ समझदार है। ओ अपना ला जमा करैत होतै अपन भविष्यके लागी। अपना सबके कोनो दुख थोड़ी है? अहाँके बड़का भैया कमाइते है, पठैबते है, खेत पथार करिते छी। ओहो नहि है। आँठी बौआ पर हमरा विश्वास है, ओ जे करतै नीकेके लागी करतै, बुझलियै? हँ। नहि फोन उठबैया तऽ? की जान गेली कथी भऽ गेलै, कि मोबाइल तोबाइल खराब भऽ गेलै, ओहो भऽ सकै है। हँ। आब बौआ बेसी भऽ गेलै, आब विदेश से चलि एली कमा उमा का, आब सीधा कुछो नहि करके बियाह कऽ लू, ताहिके बाद हमरो आराम चाही। की की बौआ? हाँ। भौजी, उहे बात करऽ तऽ जाइ छियै। आब बियाह करिते मातर आ तब लगले बिंदुओ के बियाह कर। हाँ, तब सब चीज से धन्य भऽ जाए। चल चल। चल। एहे, आब अतै मजा। बाबूजी, प्रणाम। इहे घर है ना? हाँ, भौजी। भौजी कहाँ है? तो बजाओ ना बौआ। बैसू भौजी, बैसू। सुनू ना, पहिले पैसा। माय। अहाँ सब केना ठीक छी? देखू। हम तऽ आबि नहि सकलियै। हम कहली बियाह से पहिले कथी जइयै ने, आ तऽ कहली बियाह शादी के बात करऽ अयलियै। आ बौआ कमाइयो धमाइ लेलकै तऽ आब बियाह शादी कऽ लेती तऽ ठीक रहतै। बाबूजी, रविता कहाँ है? नहि देखै छी रविता। बौआ, कतऽ छियै? कते खुश होते रविता, 2 साल के इंतजार है ना। ए, चलि एलै बिन बियाहल जमाइ। प्रणाम। प्रणाम काका काकी। बजाउ ना बेटी के, कतऽ है? हाँ। बजाउ ना। अभी है। मदन बौआ, रविता बौआ। भौजी। ये रहत तब ना बजत। कतऽ गेलै से? कतौ गेल है, चिड़िया भऽ गेल, फुर्र उड़ि गेल। मतलब? मतलब उड़हरि गेल। कथी? नहीं, ई नहीं भऽ सके। विश्वास नहीं होइया? बाबू, बाबू, कथी बजी है? बाबू बजत कथी? बाबू के तऽ मुंह पर जूता मार के भागि गेलै छौरी। सच बात है ई? आय? भगवान। सच बात है? केना भऽ सके ना, केना भऽ सके ना? अहाँ तऽ दिमाग के पैदल आदमी छी। बियाह फिक्स कऽ के कोई विदेश जैतै? हमरा अभी तो यकीन है भौजी। भौजी, हम एकरा से कते प्यार करिए, एकरा से दिन रात बतिया छलै। आब से 2 दिन पहिले तऽ बात भेले छलै। ओकरा लगी एते हम शॉपिंग कऽ के आयल छी। बाबू, कहू कहू, नहीं झूठ है ना? ओ बजत कथी? हमरा सबसँ पूछू ना। अहाँ तऽ ओनहर महाँ चलि गेली आ ओकरा नया आशिक मिल गेलै, पैसा कौड़ी वाला, धन दौलत वाला। धन दौलत छोड़ि के भिखमंगा से बियाह करतै? है तऽ ई कोन बात भेलै? आय, प्यार तऽ हमर देवर जोरे करै छलै ना अहाँके बेटी, तब केना दोसर जोरे रहि गेलै? से तब हमरो आरके जानकारी छलै। आब की फुरेले नहीं फुरेले ओहि छोरी के। अरे ओ अहाँ सबके ध्यान देके चाही ना ओ चीज के। अहाँ सब माय बाबू छी तऽ अहाँ सबके ध्यान देके चाही ना। कते ध्यान दिए, और हमेशा फोने में रहै छलै लागल। कभी तो पूछै छलियै तऽ कहलकै मेजबाने फोन केने, मेजबाने केने। अरे हमर ड्यूटी से बेसी छुट्टिए नहीं होइ छलै, राति के मात्र हम फोन करै छलियै। आब कहू तऽ ओकरा लागी हम कथी कथी निकली? ओकरा लागी आईफोन मोबाइल पठा देलियै, लैपटॉप पठा देलियै, कहलकै स्कूटी चला तऽ स्कूटी के ढोप पठा देलियै। दैया कथी कथी बजै छी अहाँ? हाँ, बोल। मतलब अहाँ कमा कमा के ओकरे भेजै छली पैसा, ओकर शौक मनोरथ पूरा करै छली, आ हमरा सबके आँय? अरे हम कहै छलियै हमर घर वाली ने उ, आँय? मतलब घर वाली आ घर के आदमी कुछ नहीं तो कोई चले, कोई चले कि सब पैसा ओकरे ला भेजे, ससुराल भेजे। हम कहली नहीं, हमर आंटी वो वो नहीं है। ई कथी कहली अहाँ यार? आँय, बियाह में एते विश्वास करै छलियै, अहाँ विश्वास तोड़ली हमरा। बियाह में शादी भेला घर वाली कहै छलियै काका यहाँ के नाक राखि देब, हमरा देवर जोड़े कहलू कोन चीज के कमी छल? बस देखू, हम जे जे वचन छली देने पूरा निभैली, जे जे कहि गेल छली हर चीज हम कैली। अहाँके बेटीके हर जरूरत पूरा कैली हम, दूर रहियो के भी अहाँके अपन ससुर मानली, अपन सास मानली। लेकिन अहाँ सब कहने छली ना जे हमर बेटी जोड़े बियाह भऽ जेतै तऽ पूरा संपत्ति के मालिक होतै, हैं? तऽ आब ई पूरा संपत्ति हमर नाम पर करू अहाँ सब। आब केना करू जब हमर बेटी के अहाँ जरे शादिए नहीं भेल तऽ हम केना करू? केना नहि करबै? ओहि आसपत हम एते चीज कैली, अहाँके करऽ पड़त। देखू, हम पूरा जिंदगी बर्बाद हमर बगल सब चीज दाव पर लागल रहलै। हम बहन बहन कुमारी तकरा बारे में नहीं सोच के अहाँके बेटी के बारे में सोचली हम, आ से हमर साथे हम धोखा। गलती अहाँ के है, दोसर के धन पर लोभ कऽ के जे एते कांड केलिए अहाँ। आय अहाँ के साथ एहन होबी के चाही छलै। हम तऽ कहलिए हमर देवर लक्ष्मण जेका है, हर चीज अपन भैया के, भाभी के, बहन के माने, लेकिन अहाँ तऽ धन के लोभ में पड़ि गेलिए। अहाँ तऽ रावण निकलिए, रावण राक्षस निकलिए अहाँ। बौआ, गलती तऽ एकरे में है। जब घर के लागी गेलै तऽ घर के लागी सोचे के चाही ने। की छलै जरूरी हमर बेटी के ओते पैसा उड़बै के? हाँ, तऽ अहाँ हम सब कहने छली उड़बै लागी। तऽ अहाँके अपना बेटी के समझाबऽ के चाही ना। अरे हम तऽ ई बुझै छलियै पूरा संपत्ति के मालिक आइ निकल हम ही होबै। थू, अहाँके ई सोच के थू। अहाँ हमर देवर भइए नहीं सकै छी, अहाँ तऽ दोसर लोग छियै। चलू बौआ, आइ के बाद अहाँ जोरे हमरा सबके रिश्ता खत्म, अहाँ बाहर में जाओ। भौजी, चलू, हटू भौजी। हटू। आब की करू हम? वही कहू आब। आँय, हमर हम कतौ के रहि गेली? हमरा जहर दऽ दिअ, हम एही घर में मरि जायब हम। कहिया हमरा घर में मरब, जाके बाहर मरू ग। जेहन करनी तेहने भरनी। अहाँ जेहन करै छलियै तेहने फल पैलियै, भने छोरी उड़हरि गेला। हम तऽ प्यार कैली, हमरा की पता कि जकरा हम एते प्यार करै छियै ओ हमरा साथ विश्वासघात करतै।